अगर शोभनोमे गेलै आओर केन्द्र सरकारके जाँच टीम जखन एलैए तऽ ओ देलकैए जे लो लैंडके कारण जे छै से एहिठमा निर्माण नहि हेतै। समुद्रके अन्दर बाटे अगर रेलवे परिचालनके काज भऽ सकै छै तऽ लो लैंडके भराइ कऽ कऽ जे छै से ओहिठमा एम्सके निर्माण किएक नहि भऽ सकै छै? 2024मे जे चुनाव हेतै ताहिमे बी जे पी के पास दरभंगामे कोनो भी प्रकारके मुद्दा नहि छै, तऽ एम्सके मुद्दा बनायल जा रहल छै जे एखन एकरा जे छै से घुमायल जा रहल छै आओर 24मे एकर निर्माणके या फिर किछु भी एकर मानि लिअ मुद्दाके जे छै से एहि मुद्दा पर मे चुनाव लड़ल जेतै। तऽ विपक्षके ई आरोप छै। ओहिठमा तऽ सवाल इहो नहि उठै छै जे मानि लिअ अगर सरकारके मंशा नहि छै जे सहीसँ सुचारू रूपसँ चलै तऽ फेर विपक्ष आखिर कऽ की रहल छै? चूँकि ओहिठमा अगर दरभंगाके देखल जाय तऽ विधायको भाजपाके छै, एखन सांसदो भाजपाके छै, ई सब सवाल किया नहि उठा रहलखिन एहि मुद्दा पर? अहाँ आब भेलो स्टार्ट। जय मिथिला, स्वागत कऽ रहल छी जागू मैथिलमे। एखन हमसब छी मणिगाछी प्रखंडमे आओर हमरा सबके संग छथि मणिगाछी पश्चिमीके अध्यक्ष, बीजेपी अध्यक्ष श्री रजनीश झा। हिनका संग आइ हमसब बातचीत करब। सबसँ पहिने बहुत बहुत स्वागत अछि जागू मैथिलमे अहाँके। अहूँके बहुत बहुत धन्यवाद जे मैथिली भाषाके प्रति अहाँके हम पिछला 3-4 सालसँ 5 सालसँ देख रहल छी जे तत्पर भऽ कऽ गाँव गाँव जाकऽ लोकके जागरूको कऽ कऽ आओर सही सही मुद्दा उठा कऽ लोक हमरा सबके बीचमे राखै छी आओर फेर एखन एगो नया मुद्दा लऽ कऽ हमरा लगमे एलहुँ हँ, ताहिके लेल अहूँके आओर अहाँके कैमरामैनके दुनू आदमीके बहुत बहुत बधाई, धन्यवाद, शुभकामना। ई दरभंगा एम्सके जहाँ तक बात रहलै, चूँकि एखन ई मुद्दा बहुत बेसी गरमायल छै, कि ई राजनीतिके मुद्दा रहि रहि जेतै या फेर एकर काजो हेतै? देखियौ, ई तऽ आब क्लियर पता चलि रहल छै जे ई राजनीतिक मुद्देके कारण, राजनीति अपन अपन क्रेडिट लैके कारण एखन तक हमसभ आइ पिछला 2015मे मोदीजी एम्सके लेल घोषित कऽ देलखिन जे दरभंगामे एम्स बनतै, आ तकर बावजूदो 5 साल ओ आओर 3 साल ई 8 साल बीतैवला छै आओर एम्सके हमसभ एगो ईंटो गाड़ैत नहि देखलियै। आओर ई 100% राजनीतिके अपन अपन लाञ्छनाके कारण, अपन अपन फायदाके कारण कि हमर क्रेडिट नहि हैत, हुनकर क्रेडिट भऽ जेतनि। आओर एहिमे बहुत किछु षड्यंत्र छै जाहि कारण हमरा सबके तऽ आब उम्मीद नहि यऽ जे एम्स एतऽ हैत। आओर एम्स एतऽ नहि होइके कारण ई जे आब मेमोरी लेस मुख्यमंत्री जी हमरा सबके छथि, जिनका हमसब ढो रहल छी, जे अपन राष्ट्रीय अध्यक्ष तकके नाम बिसरि जाइ छथिन जे हमर राष्ट्रीय अध्यक्ष के यऽ। आब ओहन पार्टीके ओ मुख्यमंत्री छथिन आ तकर बाद ओ अपन राष्ट्रीय ई कौन है जी, उ जो है अपना उ जो है, तऽ ओ आदमीके कतऽसँ याद रहतनि जे हम कहिया कैबिनेट कऽ कऽ दरभंगा डी एम सी एच लए लऽ कऽ दऽ देलियै, ओकर 81 एकड़ जमीनो करा देलियै। फेर हुनका केओ कानमे कहि देलकनि जे यहाँ नहीं, यहाँ नहीं, तऽ फिर ठीक है शोभनेमे कर देंगे। आब शोभनमे हुनका पानि देखाए लगलनि आ ओ आब ओ सब झूठ मूठके क्रेडिट दै छथिन, दोष करै छथिन केन्द्र सरकार नहि चाहै छै। अरे भाई, अब डबरा दे दीजिएगा तो डबरा में थोड़े बनेगा, जिसका जो अपना क्राइटेरिया है उसी में उसका काम होना है। आब एहिमे सब आदमीके, खास कऽ अपन मिथिलावासीके, बिहारवासीके ई बुझऽ पड़तै जे राजनीतिक षड्यंत्रके कारण आओर डी एम सी एच के इर्द गिर्द जे मेडिकलके दलाल सब, आइ दरभंगा एशियाके सबसँ बड़का मेडिकलके मार्केट भऽ चुकल छै। आओर ओकर कारण छै जे मेडिकल दलाल, जाँच करबऽ जेबै तऽ ओतऽ 2 पाइके जाँच 12 पाइमे हैत, अहाँ दबाइ लै लए जेबै 2 रुपैआके दबाइ 20 रुपैआमे हैत, डॉक्टर लगमे देखबै लए जेबै तऽ बीमारी या माथा दर्दके 20 रङ्गके जाँच कऽ देत, गरीब आदमीके 20 हजार 25 हजारके जाँचे कऽ दै छै। एहन एहन तरहके जे मामला जे लोग गरीब दुखिया लुटा रहल छै आ पाइवला मेडिकल माफिया या किछु डॉक्टरके छोड़िकऽ बाँकी डॉक्टर क्लिनिकवला एहन एहन आदमीके तऽ पेट परमे लात पड़ि जेतै। अगर एम्स बनि जेतै तऽ ओकरा सबके पेट पर लात पड़ि जेतै। तऽ पहिल एम्सके घोषणाके बाद तऽ ई सब चारू तरफसँ षड्यंत्र रचलै जे एम्स एतऽ केना नहि होइ। तऽ आब जे आदमी मानि लिअ मेडिकले माफिया छै, ओकरा लेल लाख 2 लाख 10 लाख 20 लाख 5 लाख कोनो बड़का बात नहि छै। आब ओहन ओहन आदमी मिलकऽ अगर एक बोरा जे छै से ओहिमे कते करोड़ लऽ कऽ भरि देथिन तऽ केओ देखै लए नहि जेतै। तऽ पहिल षड्यंत्र तऽ हुनकर सबके भेलनि। दोसर चीज भेलै जे आइ 300 एकड़ जे दरभंगा महाराज डी एम सी एच के लेल देलखिन तऽ सब किछु तऽ हेराइत देखलियै, आब तऽ जमीनो हेरा जाइ छै। आब बिहार सरकारके जमीने नहि भेटै छै। अरे जब आइ योगी जीके देखियौन जे कते नया प्रोजेक्ट एयरपोर्ट लए, कोन कोन चीज लए, मानि लिअ मुम्बई सिटी सिनेमाके बाद एगो नोएडोमे भी बनि रहल छै। आ कते 100 एकड़के जमीन तुरन्त रजिस्ट्री कऽ कऽ दऽ देलखिन। तऽ बिहार सरकारके मंशा तऽ छै नहि, हुनका छै जे ककरो हटेबै तऽ हमरा वोट पर असर पड़ि जायत, तऽ ओ अपन जमीन केना खाली करायब, जसके तस जहिना छै तहिना छोड़ि देलखिन। आब जे आदमी सब ओहि जमीनके कब्जा केने छै ओ सब मेडिकल माफिया छै। ओ सब जमीन परमे ककरो नर्सिंग होम चलि रहल छै, ककरो हॉस्पिटल चलि रहल छै, ककरो क्लिनिक चलि रहल छै। तऽ एक तऽ एम्स बनि जेतै तऽ ओहि आदमी सबके बिजनेस परमे असर पड़तै। दोसर, जखने बिहार सरकार डी एम सी एच परिसरमे जगह खाली करेतै तऽ जे केओ हमर या अहाँ या जे केओ कैप्चर केने छै, जे बड़का बड़का हॉस्पिटल बिल्डिंगमे, हुनका तऽ तोड़ऽ पड़तनि। तऽ एक तऽ बिजनेस पर असर, दोसर अहाँके ओ अपन क्षति, जे हुनकर पूँजी छनि, जे अपन जमीन ककरोसँ केना तेना लऽ कऽ अपन लेने छथि, हुनकर क्षति। तकर बाद तेसर आबै छै जे ईसब अहूमे एगो बिजनेस ताकि लेलखिन। तऽ जखन ईसब अपन सबके जे एगो नवकापनमे विकास पुरुष छथिन, जे नामके विकास पुरुष आ करै छथिन अपना गाँवमे काज, जे ए टू जे ओ अररिया संग्राममे जते ओ काज ओ कऽ देने छथिन, तकर एहन एकटा प्रोजेक्ट अगर ओ दरभंगामे गिनती करा देता तऽ हुनका लेल हुनका झण्डा लऽ कऽ हम उठाइ चालू कऽ देबै। लेकिन एम्स तऽ जे छै से केंद्रीय योजना छियै। केंद्रीय योजना छै, लेकिन ओकर प्रोटोकॉल ई छै जे अहाँ जे भी कोनो स्टेटमे एम्स पारित हेतै तऽ ओकर जमीनके प्लिंथ लेवल तक ओ पूरा एक्यूरेट तैयार केलाके बाद ओ हैंड ओवर केंद्र सरकारके ओ स्टेट करै छै। दिल्ली मोड़वला जे जगह छलैए ताहिठमा तऽ बिहार सरकार मट्टीकरण कऽ कऽ जे छै से केन्द्र सरकारके सौंपलकै एम्सके निर्माणके लेल। दिल्ली मोड़वला नहि, ओहिसँ पहिले अहाँ चलि जाउ जे डी एम सी एच परिसरमे जे 81 एकड़ जमीन ओ रजिस्ट्री कऽ कऽ देलखिन, तकर बाद अहाँ एखनो जेबै तऽ देखबै जे ओहि एरियामे स्टेट बैंक छलै, पी एच डी के ऑफिस छलै, आओर बहुत किछुके कॉलोनियो छलै, किछु ऑफिसो छलै। टोटलके तोड़िकऽ आइके डेटमे ओ मिट्टीकरणके बाद ओ सपाटा भऽ चुकल छै। ई के केलकै? ई दरभंगाके सांसद जी केलखिन, केन्द्र सरकार केलकै कि बिहारे सरकार केलकै? ई तऽ बिहार सरकार केलकै। लेकिन कहैके मतलब ई रहलै जे मानि लिअ जेना 81 एकड़ जे एक्वायर जगह छलैए, चूँकि ओहिपर मे जखन केन्द्र सरकारके स्वीकृति भेलै जे 81 एकड़मे एम्सके निर्माण भऽ सकै छै, तखने जे छै से राज्य सरकार ओकरा पूरा अतिक्रमण मुक्त केलकै, ओहिठमा मिट्टीकरण कयल गेलै आओर ओहिठमा सभ चीजके सुविधा भेलै। मानि लिअ एयरपोर्ट बगलमे, दरभंगा स्टेशन बगलमे भऽ गेलै, एकटा जे छै से नमहर शहर जे छै से नजदीकमे भऽ गेलै, तऽ ओहिठमा सभ रिक्वायरमेन्ट छलैए। तकरा बाद दरभंगा सोहनमे जे छै से लऽ जाइके की प्रयोजन भेलै? अगर शोभनोमे गेलै आओर केन्द्र सरकारके जाँच टीम जखन एलैए तऽ ओ देलकैए जे लो लैंडके कारण जे छै से एहिठमा निर्माण नहि हेतै। समुद्रके अन्दर बाटे अगर रेलवे परिचालनके काज भऽ सकै छै तऽ लो लैंडके भराइ कऽ कऽ जे छै से ओहिठमा एम्सके निर्माण किएक नहि भऽ सकै छै? आब देखियौ, पहिले तऽ अहाँ कहलियै 81 एकड़, 81 एकड़मे एम्स नहि बनितै। तत्कालीन बिहार सरकार 81 एकड़ जमीन हुनका रजिस्ट्री कऽ कऽ दऽ कऽ आओर जी इस पर में आप काम चलाइए, जे एहिबेर अगर एहि सेशनसँ एम बी बी एस के पढ़ाइयो ओहिमे मेडिकलके एडमिशनो चालू भऽ जैतै, लेकिन ओ सब किछु परमे जे छै से ओ कालिख पोता गेलै। ओकर मेन रीजन भेलै जे अहाँके हम पहिले कहिए देलहुँ जे मेडिकल माफिया, आओर तकर बाद एहिमे भू माफिया सेहो, किछु मेडिकल माफिया एहन छथि जे ओ पूरा दरभंगामे एहि एरियामे ओ बड़का भू माफिया छथि। ओ भू माफियो सब सटि गेलखिन आ तकर पुलके काज केलखिन हमर सबके जे विकास पुरुष जे कहाइ छथिन अररिया संग्रामके आदमी, ओ ओकर पुलके काज केलखिन। हुनका ओहिमे दूगो क्रेडिट जे अगर मानि लिअ एतऽ नहि बनतै तऽ माननीय सांसद जे वर्तमान एखन गोपालजी ठाकुर छथिन हुनका लोग नाम नहि लेतनि, हुनका क्रेडिट नहि भेटतनि आओर लोग ई बुझि जेतै जे संजय बाबू अहाँ देखबे केलिए जहन एतऽ आबिकऽ स्टेटमेंट देलखिन माननीय मुख्यमंत्री जी तऽ ओ कानमे किछु कहै छलखिन, मीडियाके सामनेमे अहाँ देखबै तऽ ओ कानमे कहलखिन जे शोभनमे बनेगा, शोभनमे बनेगा। ई सबटा षड्यंत्रके सूत्रधार वएह छथिन आओर जते ई बोरामे कहलहुँ पाइ लऽ कऽ गेलै आदमी ओ हुनके लगमे गेलै, हुनका मेमोरी लेस मुख्यमंत्री के कन्विंस कऽ लेलखिन जे यहाँ नहीं होगा, यहाँ जाम है, यहाँ ये है, यहाँ डी एम सी एच में जो है हॉस्पिटल बेकार हो जाएगा, इसको शिफ्ट करा लीजिए। ओ अपन तात्कालीन घोषणा माइक पर में कऽ देलखिन जे शोभन जाएगा। आब गेलै शोभन, शोभनमे अहाँ एखन 10 साल 15 साल छोड़ि दियौ तऽ 10-15 साल पहिले ओहि एरियाके देखबै अहाँ तऽ ओ हर हमेशा 5 महीना पानिमे डूबल रहै छलै। पहिल पॉइंट छै जे पानिमे डूबल रहै छै। आब अहाँ कहलियै जे समुद्रमे बनि सकै छै, तऽ समुद्रमे बनि सकै छै तऽ ओकर एगो बनबैके हिसाब किताब छै जे समुद्रमे बनि सकै छै। अहाँ जे बिहारमे पुल बनलै 2014 से स्टार्ट भेलै, 1700 करोड़के प्रोजेक्ट छलै, आ ओ पुल पापड़ जकाँ भरभरा कऽ खसि पड़लै। तऽ जखन अहाँ मानि लिअ 200 250 एकड़ जमीन अगर कोनो लो लैंडमे भरै लए देबै, तऽ आब अहाँ अपने एगो बुधियार आदमी छी, अहाँ कहू जे अगर कतहु हम पोखरिके भीड़ परमे जाकऽ मकान बनेबै तऽ ओकर तऽ प्लिंथ जे सपोर्टिंगमे रहै, तऽ कमसँ कम अगर बहुत छोटे जमीन छै तऽ आधो कट्ठा जमीन तऽ ओकरा प्लिंथके स्पेसमे चाही ने, जे ओकर पकड़ बनेने रहतै। तऽ केंद्र सरकार कहलकै जे अगर आप हमको 200 या 250 एकड़ जमीन दे रहे हैं तो वो तो भरने में ही लग जाएगा, उसमें हम निर्माण करेंगे, लेकिन हमको तो चारों तरफ इसका प्लिंथ लेवल भी चाहिए ना, कि यहाँ दीवार हो गया, पीछे में पानी लगा रहेगा। आओर बहुत तरहके रीजन छै ओहिमे। जेना मानि लिअ ओतऽसँ तार देखबै अहाँ जे कते लाखके बिजली विभागके तार गुजरल छै, कनिके दूर परमे ओ नदी एगो गुजरल छै, अथवारी नदी छै। आ हम बचपनसँ पंचोबमे हमर दीदी यऽ, तऽ हम उमहर बराबर जाय आबै छलहुँ, ओ हरदम पानिमे डूबले रहै छै। ई एगो जमीनके जे प्रॉपर्टीके दलाल छै तत्कालमे, ई हिनका माननीय मंत्री संजय झा जीके सुझाव देलकनि आओर ई तुरन्त आनन फाननमे नीतीश जीसँ जे छै से कहबा लेलखिन। आब अहाँ कहू, ई कहबेलखिन आ तकर बाद जे 2 लाख रुपए कट्ठा ओतऽ जमीन छलै, ओ 20 लाख रुपए बिकाए लगलै। आब अहाँ देखियौ, इम्हर ई ओतऽ घोषणो करा लेलखिन आ हुनकर दिनेश चंद्र यादव जीके लेटर पर मे जहाँ देखबै जे हमको सहरसामे चाहिए, जे 90% जदयूएके सांसद छै, ओ कहिया लिख कऽ देने छै माननीय प्रधानमंत्री जीके जे हमरा सहरसामे चाही? भाई, एक जगह आपके नेता, आपके मुख्यमंत्री शोभन की चर्चा कर रहे हैं और घोषणा भी कर दी, आप कह रहे हैं कि हम वहाँ काम भी स्टार्ट कराना शुरू कर दिए, और दूसरी तरफ आप ही की बात आप ही के सांसद लोग नहीं मान रहे हैं, जो पिछला अप्रैल में ही लिख के दे दिए कि यहाँ नहीं बनना चाहिए, सहरसा में कर दीजिए, और वही लोग कह रहे हैं कि लो लैंड है। उन्हीं के पार्टी का सांसद ने कह रहा है कि लो लैंड है। आब अहाँ ओतऽ कोनो आम आदमीसँ पूछै लए जेबै तऽ वएह अगर एम्स एन एच ए परमे अगर दिल्ली मोड़सँ आगू सकरीके तरफ बढ़ितै तऽ ओतऽ ओते जल जमाव नहि होइ छै। इएह सब मुद्दा लऽ कऽ आब हम जेना कहि देबै, केन्द्रके जाँची टीम ओ सब तऽ बहुत तरहसँ सोचै छथिन जे केना करबाक छै। आब डी एम सी एच मे वएह अप्रूव केलखिन जे ठीक छै, एतऽ भऽ जेतै, ओतऽ नहि केलखिन। तऽ एहिमे कुल मिलाकऽ एतबी बुझियौ जे मेडिकल माफिया, भू माफिया आओर क्रेडिटके होड़मे जे अगर एम्सके शिलान्यास भऽ जैतै तऽ माननीय मुख्यमंत्री जीके किछु बाजै लए नहि रहितनि, मोदीजी शिलान्यास करितथिन, हमर माननीय गोपालजी ठाकुरके सांसद जीके ओहिमे नाम होइतनि। एहि सवाल पर मे आबि रहल छी जे विपक्षके आरोप ई लागि रहल छै जे 2024 मे जे चुनाव हेतै ताहिमे बीजेपीके पास दरभंगामे कोनो भी प्रकारके मुद्दा नहि छै, तऽ एम्सके मुद्दा बनायल जा रहल छै जे एखन एकरा जे छै से घुमायल जा रहल छै आओर 24मे एकर निर्माणके या फिर किछु भी एकर मानि लिअ मुद्दाके जे छै से एहि मुद्दा परमे चुनाव लड़ल जेतै। तऽ विपक्षके ई आरोप छै कि ई बात सही छै कि नहि? देखियौ, विपक्षके तऽ आँखि परमे ओ गांधारी वाला पट्टी बनायल छै, ओकरा किछु देखेबे नहि करतै। ओ अहाँके एकटा चीज नीक नहि कहत। लेकिन हम अहाँ न्यूट्रल चीजमे देखियौ जे आइ दरभंगामे I T पार्कके निर्माण भेलै, आइ एखन आमस दरभंगाके जे छै से एन एच फोर लेनके जे छै से गडकरी जी घोषणा केलखिन। आइ हम एहि बगलसँ एन एच सकरीसँ गुजरि रहल छै, आब जे 27 57 27 भऽ गेलै, बनैमे तऽ मानि लिअ 2 4 5 साल लगबे करतै अहाँ। लेकिन एहि सरकारमे ई चीज तऽ देखबै जे घोषणा होइ छै, ओकर शिलान्यासो होइ छै आ वएह सरकार उद्घाटनो करै छै। ई यू पी ए गवर्नमेंट नहि छै, राजदके तऽ बाते नहि करब जे आइ तक तऽ किछु शिलान्यास आ उद्घाटन भेबे नहि केलै। लेकिन यू पी ए गवर्नमेंट नहि छै जे एहि सत्रमे घोषणा केलियै, अगिला सत्रमे शिलान्यास करबै आ तेसरा सत्रमे जे छै उद्घाटन करबै। एतऽ अहाँ 3 सालके अन्दरमे देख लेबै, एते भव्य संसद भवन दिल्लीमे बनि कऽ तैयार भऽ गेलै। आओर एहि एन एच 57 आओर 27 एन एच कते गडकरी जी जे छै से बना बना कऽ हमरा सब एहन आदमीके जनताके सुपुर्द केलखिन। तऽ विरोधीके तऽ काज छै जे कोइ हुनका नीक काज देखेबे नहि करै छनि। तऽ मुख्य मुद्दा वएह छलै जे भाजपाके नाम केना भऽ जेतै, मोदीजीके नाम केना हेतै। आब एगो तेसर षड्यंत्र देख लियौ जे हमर बाबा D M C H main medical store keeper छलखिन, ओतऽसँ रिटायर केलखिन, एन एन झा, नरेन्द्र नाथ झा हुनकर नाम छलनि। तऽ हम बचपनसँ डी एम सी एच के खूब नजदीकसँ देखै छी। आइ पहिले जे डी एम सी एच के स्थिति छलै जे नीक नीक आदमी ओतऽ जाकऽ इलाज करबै छलै, डिलीवरीके लेल होइ या आम जनता, कोनो बहुत आदमी हमर बाबा लगमे पैरवियो लए आबै जे हमरा कनि करा दिअ, ई करा दिअ, बहुत नीक व्यवस्था छलै। लेकिन आइ पिछला 10-15 सालसँ जे डी एम सी एच के स्थिति छै जे ओहिमे शुगरके अगर भेज देबै तऽ ओ बीमार भऽ कऽ निकलि जाइ छै। ई बात छै। आइ हुनका ओहिमे सँ जल जमावके समस्या केना होइ हटै, आइ सुपर स्पेशलिस्ट बनि कऽ तैयार छै। देखबै बिल्डिंग परमे जे छै से जंगल सब निकलि गेलै। सरकारके कतहुसँ कोनो विकास करैके मंशा नहि छै। एतऽ अनेर रामके कहावत नहि छै एगो जे अनेर गायके राम रखवार, ओ अपने मोने चलि रहल छै, अपने मोने चलि रहल छै। डी एम सी एच के जे दुर्गति छै, ओतऽ जे दलाल हावी छै, ओहिपरमे ककरो छै अथी। लेकिन ओहिठमा तऽ सवाल इहो ने उठै छै जे मानि लिअ अगर सरकारके मंशा नहि छै जे सहीसँ सुचारू रूपसँ चलै, तऽ फेर विपक्ष आखिर कऽ की रहल छै? चूँकि ओहिठमा अगर दरभंगाके देखल जाय तऽ विधायको भाजपाके छै, एखन सांसदो भाजपाके छथि, ई सब सवाल किया नहि उठा रहलखिन एहि मुद्दा पर मे? अहाँ देखबै जे एहि मुद्दाके लऽ कऽ जे नगर विधायक छथिन, माननीय सांसद जी, सॉरी, विधायक जी, ओहो अपना विधानसभामे आवाज उठेने छथिन। हमर सबके जे सांसद छथि माननीय गोपालजी ठाकुर जी, ओ तऽ निरन्तर जहियासँ अयलाह एम्सके मुद्दा लऽ कऽ ओ आवाज उठा रहल छथि। हुनको बात हम 2 मिनट बाद कहब। हम एखन डी एम सी एच के बारेमे कहै छलहुँ। तऽ एते दिन डी एम सी एच के बिहार सरकारके ठीक करैके कतहुसँ कोनो मंशा नहि भेलै। एगो नीक डॉक्टर अहाँ इमरजेंसीमे जेबै तऽ ओतऽ अहाँके भेटत नहि। एखनो तक जे छै से ब्रेनके, हार्टके नीक डॉक्टर ओहिठमा नहि छै। आब एखन नया परमे कते 100 करोड़के एगो कैबिनेट कऽ कऽ दऽ देलखिन यऽ जे हम डी एम सी एच के अपग्रेड करबै। अरे भाई, एक ही काम को आप उसका पूरी बनाइएगा, उसका रोटी बनाइएगा, उसका पराठा बनाइएगा, कभी कुछ बोलिए, ये कैसे होगा? आप स्टार्टिंग में ही कह देते कि हम डी एम सी एच का अपग्रेड करेंगे, यहाँ एम्स नहीं देंगे। आप ही का स्टेटमेंट है, आप ही का सब कुछ किया हुआ है, ठीक है, कर लीजिए। अब आप देख रहे हैं कि वहाँ शोभन में अगर नहीं बनेगा फिर ये लोग प्रेशर देंगे डी एम सी एच के लिए, तो फिर से नया पर कैबिनेट कर दिए। कैबिनेट का कुछ महत्व होता है। अब कैबिनेट कर दिए कि हम डी एम सी एच को अपग्रेड करेंगे। इतने साल आप सरकार में रहे, उस डी एम सी एच का तो दुर्गति करके रख दिए, अब फिर से आप डी एम सी, मतलब सीधा साधा है कि ये लोग पैसे पर बिक गए हैं। अब पैसे पर बिक गए, हम आपका पैसा ले लिए हैं, आपका सपोर्ट करने के लिए हाँ भर दिए हैं, तो फिर आपका विरोध होगा तो हमारा क्या रह जाएगा? हमको तो पैसा वापस करना पड़ेगा। और दूसरा कि हमको क्रेडिट भी लेना है कि हम ही करा दिए। तऽ एकर मेन उद्देश्य इएह छै जे ई सब माल पानी पर मेडिकल माफिया और भू माफिया कहबे केलहुँ, 2 लाखके जमीन 20 लाखमे शोभनमे बिकाए लगलै आओर बिका गेलै सबटा जमीन। तऽ आब ई सब ओकरा चंगुलमे फँसि गेल छलथि। हिनका सबके तऽ चुनाव लड़बाक छनि, चन्दा भेटबाक छनि, बिना पाइके सरकार रहनि नहि रहनि, आबैवला समयमे सरकार रहतनि नहि, तऽ मोट रकम तऽ ओ लऽ कऽ ऐश करता। आब एहि मुद्दापर हम अपन माननीय सांसद जीके आओर लोको सबके ई चीज कहबनि जे अहाँ आत्मचिन्तन कऽ कऽ देखबै जे कतहु ने कतहु हुनका अहाँके एहि चीजके लऽ कऽ धन्यवाद आओर क्रेडिट देबऽ पड़त कि जे आदमी कतहु ने कतहुसँ लोकके घेर कऽ पाइके लोभ लालच देखा कऽ जे एम्स एतऽ नहि होइ, ओ ओहिमे सफल भऽ गेलै। ओ आदमी माननीय सांसदो जी लगमे कोनो ने कोनो थ्रू गेल हेतै जे अहाँ लिअ, अहाँ चुप भऽ जाउ। लेकिन ओ निरन्तर जहियासँ सांसद बनला एम्सके लेल बजिते रहि गेला जे एम्स यहीं बनेगा, एम्स यहीं बनाएंगे, एम्स सरकार यहीं बनाएगा। आब ओ कतहु ने कतहु छोट रकमो नहि हेतै, हेतै बड़का रकम। लेकिन हमसब हुनका एहि चीज लऽ कऽ धन्यवाद दै छियनि जे ओ पाइके नहि देखैत, पाइके साइड करैत एहि जनताके लेल, दरभंगासँ बाहरो एहि मिथिलावासीके लेल देखैत जे नहि एम्स एतहि बनतै, ओकर सबके ई प्रपोजलके ठुकरा कऽ आओर एम्सके लेल एखन तक निरन्तर लागल छै। आब एतऽसँ हम आयब जे हमरा सबके एगो मिथिलामे एगो नवका एम एस यू बहुत बड़का जे छै से ओ आन्दोलनकारी ओ उभरलथि सबटा जमीनी मुद्दाके। तऽ भाय आइ अहाँ देखबै तऽ एम्स नहि भेलै, जहन एम्स भराइ छलै तऽ माटि भरेलकै तऽ प्रेशर देलखिन हमर सांसद जी, डायरेक्टर अनलखिन हमर सांसद जी, आ हुनकर नेता सब जाकऽ अपन फेसबुक लाइव कऽ रहल यऽ जे हमर प्रेशर परमे जे छै से देखियौ आब माटि भरा गेल, हमर प्रेशर परमे हैया डायरेक्टर आबि गेल। तऽ आइ जे एतऽसँ एम्स साइड भेलै, ई सबके मोन किया धारण कऽ लेने छथि? ई सबके मुँहमे रुपैआ ठुसा गेल छै। ई सब प्लानिंग पर मे एते ईटेबा लए जे ई सब गाँवे गाँव घुमल। बिल्कुल, किछु दिन पहिले हमसब देखने रहियै जखन एम्सके मट्टीकरण होइत रहै आओर ओकर आगूके काजमे विलम्ब रहै तऽ एम एस यू जे छै से प्रत्येक घर जाकऽ एकटाके ईटाके माँग करैत रहै जे एम्स निर्माणके लेल हमसब शिलान्यास करब, लेकिन आइ तऽ ओ ईटके कतहु पतो नहि छै। वएह बात हम कहि रहल छी जे ई किछु जे हुनकर सबके जे सपोर्टरो सब छथिन जे गाँव घरमे एना, हुनको सबके चीजके सोचऽ पड़तनि जे खाली चिचिएलासँ आओर बौएलासँ काज नहि होइ छै। कोनो काजके या कोनो आन्दोलनके अहाँ शुरू करबै तऽ ओकरा अन्त तक केना जेबै ओहि लए निरन्तर प्रयास करऽ पड़ै छै आओर लागऽ पड़ै छै। आइ जे ओसब ईंटा उगाही केलखिन, लाखो ईंटा, आ ओ ईंटाके नामपर चन्दा उगाही केलखिन, आइ ककरो हिसाब देलखिन जे ईंटेबा की केलखिन? ओ ईंटेबा एम्सके परिसरमे जाकऽ राखि देलखिन कि ओ पाइ लऽ जाकऽ एम्सके परिसरमे गाड़ि देलखिन? ई सब अपन अपन ओहि नामपर चन्दा उगाही कऽ कऽ जेबी भरला, जकर अहाँ जीवन्त उदाहरण देख लियौ जे कतहुसँ एम्सके जे कैंसिलेशनके न्यूज एलैए ताहिमे अहाँके एम्स ई एम एस यू के केओ भी आदमी किछु नहि बाजि रहल छै, ओ मौन छै। आइ अहाँ कहितियै ने माथ पर ईंटेबा लऽ कऽ जे भाइ ईंटेबा हम आब कतऽ राखू, आब तऽ D M O C H मे नहि केलियै, शोभनोमे नहि केलियै, हम ईंटेबा हैया यऽ। ओ ईटेबा की केलियै? ओ ईटेबा लगैया तऽ अहाँसभ बेच लेलियै, या ईटेबा लऽ कऽ घर बना लेलियै, या ईटेबा लऽ कऽ जेबी भरलियै। दोसर, अहूँ सबके मुँहमे पाइ ठुसल गेल यऽ, ताहि दुआरे अहाँसभ शान्त छियै। कतहु ने कतहुसँ ई पता चलै छै जे इहो सब किनको ने किनको एजेंट छथि, आओर हुनके एजेंटके गतिविधि परमे किछु दिमाग देला परमे काज करै छथि। तऽ हम खास कऽ युवा वर्गके ई कहऽ चाहबै जे अहाँ सब जे किछु गलती देखै छियै, बिना पार्टीके देखैत, बिना नेताके देखैत, सही मुद्दाके सङ्ग एगो आवाज उठाबू। एम्स जे छै से भले ही तत्कालीन ककरो क्रेडिट भऽ जाय, किछु भऽ, लेकिन बरसों बरसों तक एहि ओहिके बाहरमे अगर केओ एगो पन्नी लऽ कऽ बेचऽ लगतै तऽ ओकर बढ़िआँसँ जीवन चलतै। बिल्कुल चलतै। तऽ ताहि दुआरे सब मिल कऽ एहि मेमोरी लेस सरकारके, आओर ई जे तथाकथित विकास पुरुष छथि जे सभटा काज अपना गाँवमे करै छथि, आ ई बनै छथि पूरा मिथिलाके विकास पुरुष आ दरभंगाके जे छै से विकास पुरुष, तऽ जे गाँवमे अपन काज करै छै ओ तऽ वा तऽ वार्ड मेम्बर बनै छै या मुखिया बनै छै। तऽ ओहि दुआरे हुनका या तऽ वार्ड मेम्बर बनबाक चाही या मुखिया बनबाक चाही। काज केलहुँ अहाँ अररियामे आ दिमाग लगबै छी दरभंगामे। हम एखनो कहि रहल छी जे अररिया संग्राममे जेहन काज ओ केलथि ओहन एकटा काज हमरा बराबरी दरभंगामे देखा देत तऽ हुनके झण्डा लऽ कऽ हम घूमऽ लगबै। लेकिन अहाँ बगलमे नवहत छै, मधुबनी मेडिकल कॉलेजके जे छै से जगह सरकार घोषणा कऽ देने रहै कि नवहत एरियामे बनतै, तकरा ई घीच कऽ लऽ कऽ चलि गेला झंझारपुर लगमे। मिथिला हाट या तऽ मधुबनी हेडक्वार्टरमे बनबाक चाही या दरभंगा हेडक्वार्टरमे बनबाक चाही। जे मिथिला हाटमे मैथिली मिथिला पेन्टिंग मधुबनीसँ प्रचलित छै, आओर दरभंगो अगर मानि लिअ रहतै ओतऽ सब किछु छै तऽ लोक घुमै लए गेलै, ओहो किछु देखतै। मिथिलाके सांस्कृतिक से जुड़ल जे भी चीज आबै छै से ओहि हाट पर मे छै से उपलब्ध रहत। ओकरा लऽ जाकऽ अहाँ अपना गाँवमे दलान परमे बना लेलहुँ, हम देखबै छी हम बड़का विकास कऽ लेलहुँ। आइ ओ ट्रॉमा सेंटर माननीय नितिन गडकरी जी ओ एन एच लए देलखिन, अहाँ ओकरा दरभंगासँ लऽ कऽ सकरीके बीचमे कतहु अगर बनबा दैतियै तऽ एहि चारू तरफके आदमीके असर पड़ितै। आइ ओकर कारण की होइ छै, रामशिला हॉस्पिटल छै बगलमे, लोकके मजबूरीमे कोनो एक्सीडेंट होइ छै ओहिमे जाय पड़ै छै। सकरी आ फ्लाईओवरके बगलमे देखबै तऽ सरकारी जमीनो छै बहुत, पहिले हॉस्पिटलो छलै, ओतहि अहाँ ट्रॉमा सेंटर करा दैतियै। नहि एतऽ तऽ अहाँ दरभंगेके आसपासमे करेबतै। तै कोनो एहन बड़का प्रपोजल आबै छै तऽ हिनका घरमे अपन गाँव देखाइ छनि। अच्छा, एकटा सवाल आब हमरा लगमे ई है जे अहाँ कहि रहल छियै जे माननीय एखन मुख्यमंत्री जे छथिन श्री नीतीश कुमार जी, ओ कोनो प्रकारके विकास नहि कऽ रहलखिन या राज्यमे जे छै से विकास नहि भऽ रहल छै, तखन तऽ ओ मानि लिअ प्रधानमंत्री बनबाक सपना देख रहलखिन या चर्चा चलि रहल छै, तऽ एहिपर मे अहाँ की कहऽ चाहबै? देखियौ, ओ सपने देखैत देखैत जे छै से एखन तक कुर्सी धेने छथिन। अहाँके याद है जे 2010मे हुनका इएह सपना आयल छलनि जे फटाक सनी भाजपाके संग छोड़ि कऽ चलि गेलखिन। 14मे की स्थिति भेलनि से देख लेलियै। एते दिन सरकारमे रहलाके बावजूद तेसर नम्बरके पार्टी भेला 2020मे, सेहो देख लेलियै। किछु लोग सब हुनका जे छै से कानके अगल बगलमे देखबै जे मेमोरी जहन बिसरि जाइ छथिन तऽ ओ याद पड़बै लए ठाढ़ रहै छथिन, तऽ वएह सब हुनका जे छै से हवा पानि दऽ कऽ जे केनाहितो ई पुचकरता हटता। इमहर राजदो चाहै छै जे ठीक छै ई प्रधानमंत्री बनि जायत तऽ हमरा कुर्सी भेटत, मुख्यमंत्री के सीट हमरा भेट जायत मुख्यमंत्री के। आ हुनका इर्द गिर्द जे 2-4 गो छथिन हुनकर कन्वेनर, ओहो चाहै छथिन जे धीरे धीरे हिनका साइड करब तऽ हमरो सबके जे छै से पार्टीके किछु कमान भेटत। ई सब सपना तऽ पूरा होइवला नहि छनि। माननीय मोदी जी के पाछू देश दीवाना छै, युवा दीवाना छै, गरीब गुरबा दीवाना छै। अहाँ जेबै तऽ अहाँके कहऽ नहि पड़त, ओ अपने आगूसँ जे गरीब तबकाके लोक छै ओ अपने आगूसँ कहत जे नहि नहि मोदी जी हमरा लए भगवान छथि। ई अहाँ माइकके बन्द कऽ कऽ आम आदमीके बीचमे अगर जाकऽ पुछबै तऽ अहाँके पता चलि जायत। तऽ हमरा सबके ई चीज बुझल यऽ जे ई सब 0/0 पर मे रहता। सपना तहन तऽ देखै लायक तऽ हर बेर अहाँके 2015मे महागठबंधनके बड़का तीर 2014मे कहने रहथिन ऐसे कर देंगे वैसे कर देंगे, 2019मे देखलखिन आ फेर 24मे देखथिन। तऽ ओहि दुआरे ई सब हिनकर सबक सपना नहि। आब अहाँ मुख्यमंत्री जीके विकासके बात खोलियै तऽ विकास हुनकर देखायत नालन्दामे। आइ अहाँ देख लियौ जे हमर सिमरियाके की गति छै। माननीय मंत्री जीके नीक बात छै घोषणा केला या बनाबथि, ओ ओकर विकास होइ। विकासमे हमसब हिनकर सबके संस्कार जकाँ आदमी नहि छी जे रोड़ा डलियै, लेकिन बाइजे कऽ नहि होइ, ओकर काजो होइ। आइसँ लगभग हमरा लागैए 5-7 साल पहिलहो मुख्यमंत्री जी घोषणा केने रहथिन जे हम सिमरिया को ऐसा दार्शनिक स्थल बनाएंगे, तो बनैत लोक देखिए लेलकै। लेकिन 3 साल 4 साल पहिले ओ योजना स्टार्ट केलखिन सिमरियासँ गंगा जल लऽ जाइके। आओर राजगीरमे देखियौ आइ कते बड़का टूरिस्ट प्लेस आओर कते 100 अरब रुपैआके ओ जे छै से ओ प्रोजेक्ट छै ओ बना लेलखिन। तऽ मुख्यमंत्री जीके एगो नालन्दा देखाइ छनि आ हुनकर जे करीबी छथिन मंत्री जी हुनका अररिया संग्राम देखाइ छनि। तऽ पूरा बिहारमे विकास अहाँके दुइए ठमन देखायत, या तऽ नालन्दामे या अररिया संग्राममे, आओर कतहु हिनकर विकास नहि देखायत। पटना तऽ मानि लिअ राजधानिए छै, ओतऽ तऽ किछो होइतो किछो होइतो काज होइते रहतै। पहिलुओ छलै, आब तऽ आओर समय डेवलप भेलै तऽ हेबे करतै, लेकिन आओर बाँकी अहाँके कतहु कोनो योजना हिनकर सबके एहन विकासवला योजना नहि देखायत। जल नलके स्थिति देखिए रहल छियै, सङ्गे दारूबन्दीसँ की असर छै समाजमे से देखिए रहल छियै। सरकार पूरा कानमे तेल दऽ कऽ बैसल छै, आँखि बन्द कऽ कऽ बैसल छै क्रेडिट लै लए कि हम दारू बन्द कर दिए। आओर हमरा सबके चिन्ता ई भऽ रहल यऽ जे आबैवला समयमे जङ्गल राजसँ बदतर स्थिति, हम कोनो सरकारके दोषारोपण नहि कऽ रहल छियै जे पहिले जङ्गल राज केना छलै, लेकिन ओहिसँ बदतर स्थिति एहि दुआरे कहि रहल छी कि आइके डेटमे 12 14 15 सालके लड़का जाहि हिसाबसँ नशाखोरीमे लिप्त भऽ गेल छै आओर कतहु ने कतहु दारू सप्लाइमे ओ ओकर अर्निंग भऽ रहल छै, जे कारण ओ कऽ रहल छै जे ई सब गाँव सब समाज एहिसँ दूषित भऽ रहल छै। केओ आदमी गलतके विरोधमे आवाज नहि उठा रहल छै, किया तऽ ओ अपन मेमोरीमे रहै नहि छै। आइ दिन अहाँ एन एच पर मे देखैत हेबै जे गाड़ी छीन लेलकै, मोबाइल छीन लेलकै, चेन छीन लेलकै, ओ सब ओहने टाइपके लड़का करै छै। लेकिन नहि एहिपर मे कोनो तरहके केओ आन्दोलन करै लए तैयार छथि, नहि केओ बाजै लए। हुनके एम एल ए, हुनके एम पी, हुनके मंत्री इंटरनली बंद कमरा में कहता जे सब जगह मिलता है, लेकिन वो सब कहै लए नहीं जाइ छै। अरे आप ही गाँव गाँव उस दारू को पहुँचाए थे। लालू जी के राज में भी दारू जब चलता था तो उस हिसाब से हर जगह गांव में नहीं था। जब ये मुख्यमंत्री बने तो यही पंचायत क्या गांव गांव उसका घर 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 आब भऽ चुकलै। अब गांव गांव बंद करने के बाद क्या हुआ कि अब घर घर भऽ गेलै। आब तऽ फोन करियौ पहुँच जायत, पहुँच सीधा लोकके पाइ 2 पाइ बेसी लागै छै। आब जे आदमी बिना काज राज केने अगर 2-4 हजार रुपया रोज कमाइ देख रहल छै, ओकरा दोसर काजमे मोनो नहि लगतै, मोनो नहि लगतै ओ तऽ। एहिके पाछू हम से युवा वर्ग सबके कहबनि जे निस्वार्थ भावसँ आन्दोलन करू, शराबबन्दी परमे कोनो ने कोनो सरकारके संशोधन होइ जे समाज कनि स्वच्छ हेतै। नीक आदमी सब साँझके आब घरसँ निकलै लए तैयार रहै छै, गलतके विरोधमे बाजै लए तैयार नहि रहै छै, किया तऽ जे आदमी अपन होशमे नहि छै ओ किछु कऽ सकै छै। इएह सब बात कहैत सबकिछु हम अहाँके कहिए देलहुँ। आओर एम्सके पाछू हमसब निरन्तर लागल रहबै आओर डी एम सी एच मे एम्स बनै ताहि लए जे करऽ पड़तै ओहिके लेल हमसब, हमर सबके सांसद जी ओहि दिना मीटिंगमे कहबो केलखिन जे आन्दोलनके तैयारी चलै छै, हमसब एकर आन्दोलनो करबै आओर D M A C H मे एम्सके निर्माण हेतै, दरभंगासँ एम्सके नहि जाय देबै। आओर से एहि आसपासके अपन दरभंगा जिलावासी आओर मधुबनी आसपासके जते जिलावासी छी तिनको सबसँ आग्रह करै छियनि जे D M A C H परिसरमे एम्स बनै ताहि लए तत्पर भऽ कऽ, किया तऽ सहरसा तहरसामे एम्स बनतै नहि, ईसब लॉलीपॉप छै, एतऽ सब भटकाबैके लेल ईसब काज करै छै। तऽ हमसब एहन तरहके एगो आवाज बुलन्द करी जे सुतल सरकारके नींद खुलै जे नहि नहि हमरा एम्स नहि बनायब तऽ हमरा आओर हालत खराब हैत। इएह बात कहैत हम अपन वाणीके विराम दै छी आओर अहाँ दुनू गोटेके बहुत बहुत धन्यवाद जे एहि मुद्दाके लऽ कऽ एतऽ नहि आओर जगह बहुत जगह देख रहल छी जे अहाँ आबि रहल छी आओर एनाहिते आओर लोक सबके बीचमे आमो आदमीके बीचमे अहाँ अपन ई मुद्दाके पुछियौ जे राजनीति व्यक्तिसँ हटिकऽ जे आम आदमी छै जे एम्सके पाछू की कहैए ओहो हुनका सबके देखाइ देतनि तऽ कनि नजर खुलतनि। इएह बात कहैत हम अपन वाणीके विराम दै छी। धन्यवाद। जय।